आओ आओ आओ। धीरे धीरे से मेरे जिंदगी में आना, धीरे धीरे से मेरे जिंदगी में आना। क्या हुआ? देख ले छे ना, कोई है वो है। हाँ, नहीं कोई है कना। किसे देख रहे हो? आदमी के देखे छलिए, ई दूसरा गोरा के बथाना है ना, तो तो देख के अबै। हाँ, आओ, आओ। घर में देख ले छे, कोई है कन। नहीं कोई है, गया है कन। आओ आओ चुपचाप। कोई नहीं है। ना, कोई नहीं है, आओ। यहाँ पे गाय बंधा हुआ है। अरे गाय है तो गाय है अपना जगह पर, अपना सब चलू अपना जगह पर चलू। ठीक है। अतः आओ, अतः एकदम मीठा मीठा गप हेतै दुनू गोरा के, बुझली? हाँ, बस। वो तो ठीक है, आओ ना, आओ लेकिन ना। तुम हमेशा मीठे मीठे बातें करते हो। अरे तो की करिए, पैसू ना। हाँ बताओ तो, 2 साल हो गया हम लोग को मिलते जुलते, शादी कब करोगे हमसे? अरे शादी करबै ना, मौका मिलते आ चट सिन शादी यहाँ से कऽ लेबै हम। तो हे मौका के तलाश कर रहल छियै, जखन ते मौका मिलले तखन ते शादी कऽ लेबै। एहि दुआरे अखन नहि करै छियै कियाकि अहाँ दोसर जातिके छियै आ हम दोसर जातिके, तऽ हमर बाबू नहि ने होइ देतै। तो उससे क्या होगा, मैं तुमसे मोहब्बत करती हूँ ना। अरे मोहब्बत करती हूँ मोहब्बत, पर पैसो ना। हाँ, मोहब्बत बोलो, करेंगे तब क्या ना। बोल रहे हो? की अहाँ तऽ एकदम उठलाली एकदम लाल लाल लगेने छियै। अरे गए थे ना मार्केट में शॉपिंग करने, तो बहुत सुंदर लगा है तो खरीद लिए हैं। अरे बाप रे बाप। अच्छा ये सब छोड़ो ना। क्या हुआ? तुम कब, तुम मुझे पैसा नहीं देते हो शॉपिंग करने के लिए, पैसा 500 रुपये दो ना। अरे पैसा तभी दिए थे, क्या किए हैं? अरे वो तो खर्चा हो गया। अरे खर्चा हो गया तो हम फिर देंगे ना बाद में। तो दो ना अभी। अरे अभी कहाँ से दूंगी, अभी तो आए हैं ना, पहले मीठा मीठा गप करो तकर बाद ना 500 चाहिए। आए खुद हीरो बनते हो, चश्मा लगा के चलते हो और मुझे कहते हो कि बाद में पैसा दूंगा। जाओ मैं अरे तुमसे बात चश्मा नहीं नहीं लगेबै तऽ हमरा के पसंद करतै? आय हमरा के पसंद करतै? एके गो तऽ अहें छियै पसंद करै लए ना। अरे मैं आपको पसंद करती हूँ ना। हाँ तऽ हमहूँ तऽ अहाँ से बहुत पसंद करै छियै, ढेर सारा पसंद करै छियै अहाँ से हम तो। मैं भी आपसे बहुत सारा प्यार करती हूँ, इतना प्यार करती हूँ कि शायद कोई नहीं कर सकता है। सच्चे? बाप रे बाप। सुतलिए कि आँखि लग गेलै, अभी तक ला हम गाय के घर ही में छी रही आ होते मुँह धोइ कऽ पूरा घर के भिजा देनी। बुढ़बा कहाँ रहै छै कहाँ नहि, बहरो तऽ कऽ दितै। सबटा काम हमरे करे पड़ैत रहै छै घर से लऽ कऽ बहरा तक। सुनू ना। चल। नहीं, सुनू ना, कहलहुँ की, अहाँसँ हम बहुत प्यार करै छी। हे अहाँके नहि देखै छी तऽ हमरा मन नहि लागैत के रहैए। दैया के दैया। हाँ डार्लिंग, मैं भी तुमसे बहुत प्यार करती हूँ। की कहू। देखी तऽ गे गे, तोरा कनिको लाज शरम नहि होइ छौ? निकलते नी निकलता गे, कहाँ घर तोहर? आय तुम कौन हो? गे हमरे घर है, हमरे कहै छै कि तुम कौन हो? फारसी आरसी छोड़, कहाँ से एले हो? आ देखी तऽ गे माय गे माय, ये देखी आगे तऽ आगे तऽ छाड़ा के साथे घुसल छलैया। देखी तऽ लोक सब देखते तऽ हमरा की कहते कि केकरा ने केकरा घर में घुसले छलैया। रे कहाँ घर हौ? आय की करलियै हमरा घर में? हमरा जाय दिया, चल चल। जाय कतऽ दिया, कहाँ से एले से कह ना। ये माय अहाँके गे से माय। मतलब की है कन कतौ से? मतलब की है, तू हमरा घर में आकर आ एहन किरदानी करै छै, लोक देखत तऽ की कहत? आय कथी है ई घर? ए हम लोग बातें कर रहे थे। ए क्षमा करे जात, बुझले? गेट नहीं लागल है, नहीं जानी सब कते दिन आले होता गेल होत। हमरा अरे से माल के खिया का घर है, आ तोरा सब लाई घर बना देलियो। सुनू ना, ककरो नहि देखलियै ताहि दुआरे निर्लज्जा चलि बेलज्जा एलियै। कहाँ के जे एतबे जे हो अथी धैने त कला ने बियाह शादी कऽ लै छी। सुन ना। आँय, अपना घर द्वार में नहीं जा होइ छौ। अरे जाइ छी पागल, हम दोसर ठाम। उधर धूप था तो हम लोग आराम करने के लिए आ ये गए। पागल के बच्चा सब कथी लए बाजै छै? धूप वाला तो तोरा हमरे घर देखाई देलकौ हँ। आँय, रुक अभी हम अपना बुढ़वा के बचाबै छै यहाँ तब पे देखी चौकी हे, लगल करै छै। छै। कखनो हे, हे, बजै कथी? है, गोर लागै छै। नहीं जानी कते दिन हंसब आयल होई। नहि नहि, हे, आइए एलू आइए। देखी आइ तऽ ककरो कहाँ नहि के देखलियै। बंठ है, कहाँ के मोटकी छोरी है, कहाँ के नहीं कहाँ के। ए तुम्हारे बाप खिलाए क्या मोटी मोटी बोलती हो? ये ज्यादा बोलबे ना त मुंह धका थूर देबो बढ़िया से। तुम्हारा मुंह धके थूर देंगे, ज्यादा मत बोलो। देखै छी, देखै छी कथी के लए ओकरा से मुँह नहीं होतै, लगबै छै? हमरा बुढ़वा के बचाबै के पड़तै। गे ओकर घर है ना, बाजते नहीं उ। इसका घर है हाँ तो ऐसे बोलेगी क्या चलो हेलो हेलो हाँ बाबूजी हाँ कनिया कहाँ रह गेलखिन जाओ तो चाय पिया छी का गेल कहाँ रहिया देखथिन बा गाय वाला घर में की होइ छै की होय गे बच्चा पे पिया गेलै की खाली तऽ हिनका यही पर ध्यान रहै छै एक महीना भेला गाय के भरला कहाँ बच्चे बिया रहै छै एगो छौरी आ एगो छाड़ा नहीं जाने कहाँ के नहीं नहीं हमरा नहिरा के है नहीं कहीं कतौ के है आ हम चिन्हबो नहीं करै छै अगल बगल के कहीं नहीं एकरा हम देखने छलियै की आ कल कहलियै एगो हाँ थोड़ी घुसिया लगो हाँ आ चिन्हबो नहीं करै छै हम हमरा नहिरो नहीं के रहते तऽ हम चिन्हतियै अगलो बगल हम कहीं नहीं एकरा देखने छलियै नहीं कहियै, आ से नहीं देखथिन ना अपना घर में आके चौकी तर में घुस के आ मतलब ठा से की करै मेरे छै घर बगल में जा बोले तो आ देखथिन देखथिन बाबूजी ई छौरी जे छौरी के त लट लट करै छै केहन केहन बात बाजै की छै तोरे घुसिया है हाँ आ हमरा की कहै छै छौरी जाते बोले त तोरे मुंह थुर देबो आय हमरे घर में कहै छै ने हमरे घर में हमरा मुंह थुर देबे मेरे डैडी ना मुखिया है मुखिया बाबूजी जल्दी आइथिन ओकरा खेने रहू आ रहली ठीक आइथिन मुखिया रहै छै जमेदार होइत गे मुझसे क्यों लड़ रही है? मुखिया जमेदार के बेटी है करम करेबै छै आइ काल्हि ने बाप के कहै छै कि बियाह कऽ दे तो तुम क्यों इतनी गंदी सोचती हो हम लोग बैठ के बातें कर रहे थे आराम कर रहे थे खिया ले हमरा घर में घर में खिया ले तुम्हारे घर में आबि खा गेलहुँ रही हूँ क्या गलती भऽ गेल गलती भऽ ए गेल चुप तू गलती गलती कहै छी आ ई हो जे सट सट बोलने जाइ छौ किया बजै छियै अहाँ तुम मुझसे क्यों लड़ाई कर रही है हाँ तुझे सलाम बाबू क्रिया शर्मा के हमर चौकी तो भाग नहीं सकले हो। हाँ कनिया हैया देखथिन बाबूजी कहाँ था छौरी देखै नहि छथिन यह है सामने में यह दुनू है हाँ आ कहाँ पर घुसियाल रहे से कहूँ के मैं उस चौकी के तोर में छलै घुसल ये बा चौकी पर हाँ बाप रे बाप रे ओ चौकी तऽ हमरा ससुर के निशानी है जे कलिया हम ओकरा बेटी से बियाह केलियै तऽ वएह देने रहै जे नमहन इएह चौकी पर सुतब आ तै चौकी के तू खराब कऽ देलही आँय आँय हमर कनिया वएह चौकी पर दाँत चियार के मरल है आँय आ से तू चौकी के गंदा खा देलही आँय इधर इधर आ दुनू हाँ इधर आना के इधर आ। बाप रे बाबूजी आ हमरा से जे मुंह चलबै छै एते हमरा से गल थोथरी कलकैया हाँ। हमरा त अहाँ नहीं एती त मारिए दीत हमरा की कहै छल अहाँके हमरा के से ज्यादा बोलबे त मुंह के धक्का थुरि देबौ बाप रे बाप हमरा घर में घुसिया के हमरा पर पावर देखाबै छलै छौरी के कनको लाशरम है की कहै छलै की कह लेते हमरा कोई बजा जकरा बजा ए, छोड़ा आइ बैठ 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 की तोरा करनामा हौ है बैठ ना गे बैठना के कुर के गाछ बैठना कथला खड़ा छी हाँ की करनामा हौ तोरा कतऽ घर पर आयो केकर बेटा छ आय अपने मने किया बथान में घुसिया गेलही झोपड़ी टोल के छियै कतऽ के झोपड़ी टोल के झोपड़ी टोल के हाँ आ बाबू के नाम की हौ रामलोचना गे देखियौ वएह रामलक्ष्मण तऽ हमरा जे दू कट्ठा वाला बाड़ी के वएह चास केलकै हर से हे ओकरे बेटा छी रे हाँ तऽ ई छौड़ी के कहाँ से तू फंसा के लऽ एली हन एहि छोरी के घोंगरी टोला से आनलियै घोंगरी टोला से हाँ केना भेला मुलाकात से क्लियर बता एक दिन हम आ ई हाँ हम भैंसी चरबै छलियै ई बकरी चरबै छलियै उएह दिन से वएह दिन से टरम चलि रहलौ हन हाँ बुझिया बाप माय के नहीं कहलिए नहि हमर बाबू मारत देखियो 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 बाप मारते हमर घर है सरकारी हैं जे हन हना के घुस जो आ वो हमरा ससुर के चौकी पर धमगदरी करै छला कहै छियै कि नहि हिनकर ककरो खाद पी देखलियै कनिया पर ताहि आ दुआरे जाइला। चलि एलियै माँ डंटा से जे हम ने हड्डी के चौड़ा कऽ देबौ हम बुझाली की नहीं आई छोड़ी गई आई तू के कर बेटी छा गया के कर बेटी छा क्यों बताऊं तुम्हें देखियो देखियो ढीठ भऽ के जे बजै है के कर बेटी छी गया न चिपटा के नक चिपटा के तऽ इएह तू करै छीही जब बाप आ माय के नाम हंसबै छीही तू आँय क्या क्यों बातें तो कर रही थी बात कर गांव एते समाज गाल के तू बजबै माहौल छै। बुझल हौ आँय कनिको बात बतियेबही तऽ लोक के गलते बुझाइ है हूँ? आ केना यकीन कऽ लियौ कि तू सही बात बतियाइ छै एकरा से लोग गलत नहीं तुम गलत सोच रहे हो हाँ हम गलत सोच रहलियै हँ ए रसा लागे रसा लाउ तऽ लाउ रसा ई सब एना नहि बात मानत केते हमरा गलत खड़ा, करै छै केते आइ गलत खड़ा। करल कर खड़ा खड़ा हो हो नहीं खड़ा होंगे गाँवा समाज के पहले बजा है इधर आ, इधर आ। हमरा छोड़ दे ना। केना हम छोड़ि देबौ? बाबूजी आँय? बांध के रखथिन ना, दूगो लोग के लाके देखा देथिन ना तो हाँ? यहाँ ढिचगर छौरी है ना, हाँ। काल भक हिनका फंसाइयो देतन। सही बात कहलियै। हमरा टीका में से जल्दी लगा छै नूर, बुझला कि नहीं? ठीक। आ एकर मांग भर जल्दी। माँ तुझे सलाम। बुझियौ तऽ ई तऽ हमरा छड़ा मांग भरि देलकै। अब मजा आया तुम्हें? हैं? है हम कहलियै एकरा ना भरल रे, हमरा किया भरि देला? तुम बांधे हो ना, इसी का सजा मिल रहा है तुम्हें। देखियौ खोलबा कनिया। तहन ना। देखियौ एकर बड़ सब छिचगर चल धिया पुता है। हम्म? आइ काल्हि के बाल बच्चा एहने होइ छै। लाज शरम तऽ लगै जाइ छै दुनू के होइए नहि। क्या बोलती हो? फटाफट। हमरा नहीं बुझाया कि समाज जल्दी सुधरतै। यहाँ सब जे है समाज के बिगाड़े पर लागल है। हैं? है? यहाँ दुआरे का पुतना है तोरा बाप जन्म देलकौ रे। ए बुढ़ा, तुम कभी प्यार किया कि जानोगे? देख। चलो हटो यहाँ से, जाने दो, चलो चलो बाबू मेरे। देखियो मुझे धूप लग रही है, चलो ना। चलो। जो जो नाम करी हन बाय बाय। गोल्ड मेडल दिया जतौ बाप में। बुझियो सिखेला से कोनो प्रभाव पड़लै? तैना हिनका कहलनि कि बांध के रखती रहे, दो चार आदमी के ला के देखा देते रह। ये बाल बच्चा सब सुधरता नहीं, जाने ऐसन ऐसन बच्चा के चक्कर में कते बच्चा सब बर्बाद हो जते। अब दोसरा के चक्कर में एते टाइम किया वेस्ट करबै? आँय जान दियौ, जकर धिया पुता से जानतै। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, आँय आइ काल्हि के धिया पुता सब कते खराब होइ है। पढ़ाई लिखाई के छोड़ि के आ देखियौ कोन लीला कऽ रहल छलै। आँय ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि धिया पुता पर निगरानी करू, बुझलियै कि नहि? नहि तऽ अहिना धिया पुता खराब भऽ जाइ है आ समाज के खराब कऽ दै है। अरे रे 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 रे, जाय कतऽ छी? अगर हमर कॉमेडी वीडियो नीक लागैया तऽ हमर चैनल या जियो मिथिला कॉमेडी चैनल तेकरा सब्सक्राइब कऽ लिअ, लाइक कऽ लिअ और बेल आइकन सेहो दबा दिअ ताकि सबसे पहिले हमर वीडियो अहाँ तक पहुँच सके, बुझलौ?